पूरा गाम में बहिन हम ककरो लग नहि जाइ छी। किछु दुख होइया मोन में तऽ अहीं लग आबै छी। की भेलै, कोन दुख है, कनि कहू ने हमरो, हमहूँ कहब ने। की कहू ये बहिन अहाँके, सिधुआ के जहिया से बियाह भेलै तहिया से एकर बाप तऽ हमरा साफे पेड़ देने होय। ई एकटा कप तऽ हिनका पी कऽ बेसिन में राखल नहि जाइ छै, ओहो काज हमही करू, लेकिन चाय चाही बेर से। आर ओ सिधुआ अपरोजक नलायक हमर जाके सासुरे में बैस गेल। लागैया जेना खुट्टी से केओ गाय के बान्हि दै छै ना, ओहिना सासुर में केओ का बान्हि देने छै। जेहन एकर बाप अपरोजक तेहन ई हमर बेटा नलायक भऽ गेलै। दुनू कोनो काजक नहि छै। कहै छी हम पेरा गेल छी बहिन। अच्छा नहि पेरायब, आयब चलू, आइ फरचा दै छी हम। चलू चलू। यहाँ आबि गेलहुँ। हँ चलू, कनि गरम पानि कऽ दिअ, बड्ड अबेर भऽ गेलै, नहायके हमरा। देखै छी बहिन, यहाँ इज्जत रहि गेलै। गरम पानि करैत रहू हिनका सब लग पेराइत। देखै छियै कनिया, किछु कहलियै एखन बिना बात के नेप चुआबऽ लागैया। यौ अहाँ एना किया करै छियै? विमल एहन कनिया के कतौ नहि भेटत। विमल एहन कनिया के केओ सेवा करऽ वाला कनिया नहि भेटत। देखियौ तऽ बेचारी कते कनै छै, लेकिन एते सुन्दर कनिया के मुँह आ तहन हिनका देखियौ तऽ। नहि कानू यै, नहि कानू। की करबै? अहाँ की एलहुँ हेँ पंचैती करऽ लए? अहाँ अपन घरवला के नहि देखै छियै जे छोड़ा सब साथे रहै छै ताश खेलाइत? ओ फकरा नहि कहै छै, सैह बहू के झगड़ा पंच भेल लबड़ा, सएह छथिन ई। यौ अहाँके इएह बजनाइ के कारण सिधुआ बिलटाउ भऽ गेलै।